जेनाकि 8 बजे हम लऽ कऽ एलियै बौआके, तऽ एतऽ बैसल छलियै आ डॉक्टर सब नहि छलखिन, तऽ हमरा बेटीके दर्द करै छल, तऽ हम कहलियै डॉक्टरके, हिनका आओरके कहलियै अहाँ सब लापरवाही किया करै छी, हमरा बेटीके दर्द करैया बड़। तऽ ई सब फेर अन्दर ओतऽ बैसलियै जाकऽ, फेर ओतऽसँ डॉक्टर एलखिन कनि देरके बाद, तऽ डॉक्टर एतऽ किछु किछु पुछलखिन हिनकासँ, हुनका हमरा बेटीके पप्पासँ, तऽ फेर कम्पाउण्डर लऽ गेलै ऊपर हमरा बेटीके आ अन्दरमे बेडपर पारि देलखिन आ हम दुनू प्राणी अन्दर गेलियै तऽ हमरा सबके बाहर निकालि देलथि। तऽ हम कहलियै एको गोटाके रहऽ दिअ ने हमरा ताबे, तऽ कहलखिन नहि, बाहर जाउ। बाहर निकललाके बाद 10 बजे बौआ भेलै। आब कखन केना की भेलै नहि भेलै से भेलै, कखन नहि भेलै से एको बेर नहि बतेलखिन। कए बेर गरम पानि लऽ कऽ। हेलो हेलो, हँ हेलो, हँ राजा जी बजै छियै? हँ हेलो। हँ राजा जी बजै छियै? हँ हँ बजै छियै। आइ हम मनोज झा बजै छी बाबूबरही से। हँ। हम विधानसभा प्रत्याशी भेलहुँ मनोज झा। ई किछु सुनैमे आयल है, सही बात छियै की? सही है। बात सही छै। की भेलैए कनि हमरा कनि बताउ तऽ। हँ हँ राजा जी कहियौ। चलो, हमरा एगो पेशेंट छल, हमरे दीदी छल। हूँ। ओकरे साथ घटना भेलै, हमर बच्चा जे बीबी पत्नी, अच्छा अहाँके पत्नी छलथि हे। अच्छा हँ हँ। ओकरा 2 दिन पहिले यहाँ पर आबि के ओकर जाँच पड़ताल भेल छलै। हूँ जगह पर रिपोर्ट देखेने छलियै। हूँ। तऽ ओ हमरा कहने छल कि टाइम पुरि गेल, हूँ। एकरामे खूनके कमी छै, हूँ। ठीक, हूँ। आओर टाइम पुरि गेल यऽ, भर्ती करवा ले, लेकिन तैयो हमसब कहलियै कि 2-3 दिन बाद हमरा पैसाके व्यवस्था हैत तब हम भर्ती करबायब, ठीक। ई कोन हॉस्पिटल के मैटर छियै? आस्था हॉस्पिटल नहि छल? अच्छा हँ, आस्था मधुबनी के। आस्था हॉस्पिटल के पास। अच्छा, कनिया के नाम की छी अहाँके? कंचन कुमारी। अच्छा अच्छा, तकर बाद की भेलै? के बाद आइ एकरा अचानक से कुछ पीड़ा उत्पन्न भेलै। हूँ। ओकरा लऽ के आयल गेल छै, तऽ एलै तऽ हमरो फोन गेल घर पर। हूँ। फेर हमहूँ एलहुँ। हूँ। हम एतऽ एलहुँ तऽ देखै छियै डॉक्टर साहब सबके हम खोजलियै तऽ डॉक्टर साहब सबके तऽ नहि मिलल। हूँ। वएह अन्दरमे दूगो मर्द, आब डॉक्टर हुए चाहे जे हुए, हूँ। तऽ ओकरे सबसँ पुछलियै कि आखिर ई की भऽ रहल छै। जब डॉक्टर साहब कहलकै हम 12 बजे आयब, अभी नहि आयब, तऽ बार बार मर्द सब अन्दर जाइ छै बाहर जाइ छै, कनि हमरो मिलऽ दिअ ने, हमर बीबी यऽ, हमरा काम यऽ, हूँ। कनि हम देख लै छी की प्रॉब्लम है नहि है। कहलक नहि, चुपचाप गेट के बाहर रहिए, अभी तैयारी चल रहा है ये ऑपरेशन का, डॉक्टर साहब आएंगे, ऑपरेशन होगा, फल्ला होगा चिल्ला होगा, गेट से साइड रहिए। एते बात हमरा कहलक, ठीक। आप देख सकते हैं मृतक बच्चे को ले जाया जा रहा बात हमरा दफनाने नहि के लिए। बर्दाश्त भऽ गेल, फेर गेलहुँ गेट पर, फेर हमरा डाँटि के भगा देलक, ठीक। हम बस गेट पर खड़ा रहिए, जब बाहर निकला तब हमरा डाँटि के भगा दिया, गेट पे मत खड़ा रहिए। ओहिके कुछ देर बाद हूँ। अचानक से बच्चा के लऽ के आनि के हूँ। हमरा हाथ मे देलक, बुझलियै। हमर परिवार के हाथ मे, मतलब हमर सासू माँ के हाथ मे, बुझलियै। हूँ। तब हम ओकरा हम कहलियै की बात भेलै यौ, हूँ। अहाँ सब तऽ एते देर से हमरा बच्चा के रखने छलहुँ हन। कहै हाँ हट जाइए हट जाइए, मरीज आ रहा है, हूँ। ऑपरेशन हो गया है, टाका में लग गया है, तो हट जाइए, मरीज आ रहा है और ये रहा आपका बच्चा। हम कहलियै यौ मरीज के एते देर टाका लगेलियै, बच्चा के आवाज नहि आयल अभी तक, अभी लऽ के एलहुँ हन, हमरा सीधा सौंप रहल छी, एहिसँ पहिले किया नहि? तऽ कोई इसको जो है ना अभी लेके और सीधा सदर अस्पताल भागिए, ठीक, हूँ। हम मरीज को निकाल रहे हैं बाहर। एते हूँ। बात भेलै। हम कहलियै सदर अस्पताल आब लऽ के भागिए, अहाँ कथी के कमी छै एकरामे? तऽ कोई ऑक्सीजन मेरे पास नहीं है, तो जाइए वहाँ पे, आज भर दिन जो है ना उसको ऑक्सीजन दिलवा ऑक्सीजन का दीजिएगा। कमी नहीं है, जाइए। तऽ ई के डॉक्टर बाजल छलै या स्टाफ बाजल छलै, ओकर नाम किछु? नाम नहि, सकल से चिन्है छी। अच्छा अच्छा। हूँ। हमरा कहलक, हम कहलियै कि ठीक छै, सदर अस्पतालमे की करैके छै? तऽ कोइ ऑक्सीजनके लेल ओतऽ जाय पड़त अहाँके, हूँ। एकरा भर्ती करऽ पड़त। हम कहलियै ठीक छै। आ हूँ। इहो ने हमरा कहलक इमरजेंसी यऽ। हूँ। हमरा कहलक हूँ। कोनो चीज से चलि जाउ, गाड़ी घोड़ा कोनो चीज से चलि जाउ, तऽ हम बैटरी वाला रिक्शाके बजेलहुँ। तऽ बिना ऑक्सीजने के बच्चा के भेज देलकै? बिना मतलब बच्चा के ओहिना भेज देलकै, जे बच्चा जन्म लेलकै तकरा ओहिना भेज देलकै हँ, ओ तऽ हॉस्पिटल? ओनाहिते लैए के आयल छल हन हमरा लग। हूँ। ओनाहिते कहलक लऽ के जाय लए। हूँ। ठीक, ओनाहिते लऽ मतलब के बच्चा रास्तामे जन्म लेलकै तऽ जहिना अहाँके आनि कऽ देलक आ तहिने कहलकै कि एकरा लऽ कऽ चलि जाउ, बिना कोनो ऑक्सीजन लगेने किछु लगेने, हँ, सएह कुछ ने? लगने ही हमरा सीधा कहलक एकरा जे है सदर अस्पतालमे लऽ जाउ कोनो गाड़ी घोड़ा से। हम कहलियै कोनो एहन कोनो टेंशन नहि ने, कहै नहि नहि कोनो बात नहि, अहाँ लऽ के जाउ। आ तब हम एतऽ चैन भऽ गेलहुँ। हम निकलियै तब कहै एक आदमी नहि रुकि जाउ जे मरीजके निकालै छी हम अहाँके, ठीक। मरीजके निकालि के ऑपरेशन थिएटर से एनी रखलक। ई बच्चा सबके लऽ के हम नीचा एलहुँ, हम एकरा लऽ के जाउ कम से कम। तऽ ओ ओतऽ बैट्रिक वाला रिक्शा मिलल, ओहिपर बैठेलहुँ, जब तक लऽ के जाउ जाउ रास्तामे कहै जतऽ पहुँचलै ओतऽ तऽ ओ डॉक्टर जब चेक केलक ओकरा तऽ कहै छै बच्चा डेथ कऽ गेल है। अरे बाबा। बुझलियै? ओहिके बाद एतऽ फोन आयल हमरा, फल्लाँ फल्लाँ बात भेलै, बच्चा तऽ डेथ कऽ गेलै, ओ डॉक्टर सबके पकड़ू। हम एतऽ डॉक्टर सबके खोजि रहल छी, जे नर्स छल अन्दरमे तकरा खोजि रहल छी, दूगो जे ऑपरेशन करै छल तकरा खोजि रहल छी, हमरा कोइ एतऽ नजर नहि आयल। अच्छा, अपने अभी गाँव तक कोन नजर भेलै नहि भाई आयल। साहब? अपने हाँ कोन सर, गाँव गाँव कोन भेलै? हमर घर भेल भवानीपुर। अच्छा, भवानीपुर से छियै अपने? हाँ, अच्छा, भवानीपुर प्रॉपर भवानीपुर? पंडौल भवानीपुर। पंडौल भवानीपुर। ठीक छै। अपने पिताजी का नाम? कुलो दास। अच्छा, ठीक छै। ई तऽ बहुत बड़ा जे छै से अहाँके घटना भेलै। से तऽ भेल यऽ, लेकिन डॉक्टरो साहब हमरा नजर के सामने नहि आयल यऽ अभी तक। से कहलक कि हम 2 से 2:30 बजे तक चलि आयब, अभी 4:30 से 5 बजि रहल है, अभी तक आयल हन नहि। अच्छा। हमरा रिपोर्टमे बतेने छल लेडीज, हम अपन लेडीजके कि खून कमी है, ठीक। अहाँ जे ऑपरेशन करै लए बैठलियै तऽ खून चढ़ा के ने ऑपरेशन करतियै। अभी हमरा कनी देर में ई हमरा कहलक हन एकरा खून के कमी बताए थे जो अब इसका खून चढ़ेगा। अब बताइए ऑपरेशन जब किए है आप, अगर मेरा मरीज मर जाता तऽ एकटा बच्चा बात तो और मर ही सुनै गया। मे आयल भाई साहब कि डॉक्टर जे छै ऑपरेशन नहि केलकै, कोनो नर्से कऽ देलकै ये, तकरा हाँ बारे मे वही किछु वही तो कहू। समझ में नहीं आ रहा है। वो 3 आदमी अंदर बाहर किया है, वो 3 में से कौन ऑपरेशन किया है वो भी नहीं पता है। अच्छा, सब कहै छै कि ओ डॉक्टर के बदले नर्स ऑपरेशन कऽ देलकै, डॉक्टर नहि छलै हॉस्पिटल मे। डॉक्टर साहब तऽ छैहे नहि, ओ तऽ अभियो ने अंत तक नहीं आयल। अच्छा अच्छा। तो हाँ राजा जी, फोन हाँ किए थे सर। आप? फोन किए थे? सर गलती से अभी लग गया है। अच्छा, क्या सब हुआ? वह अभी फिलहाल अभी देखिए अभी मरीज मेरा है ना अंदर, इसके अंदर अभी देखिए वो डॉक्टर साहब, बड़े डॉक्टर साहब आ रहे हैं ना, उसके बाद हुआ है। बड़े डॉक्टर साहब से क्या मतलब, क्या बात नहीं समझे? ससुर जी सब बात किए थे। अच्छा, वो आए हैं। हाँ। तो आप लोग कॉम्प्रोमाइज कर लिया आपस में क्या? हाँ, वो हमारे ससुर जी बात कर लिया। अच्छा, आपके ससुर जी बात कर लिए हैं। कोई हाँ। दिक्कत परेशानी थी हमसे खोल के बोलिए, कोई बात नहीं, हम तो आपके अपने मतलब समझिए कि क्लोज, हम तो हमेशा आप ही लोगों के लिए खड़े हैं। कोई दिक्कत परेशानी थी? दिक्कत परेशानी थी सर, अभी अभी भी हम दिक्कत नहीं है। जब तक हमारा पेशेंट अभी यहाँ पे है इनके अंदर में, तब तक तो हम परेशानी नहीं है। ठीक बात है। और कोई ये लोग प्रेशर भी दे रहा होगा आपको कि ऊपर नहीं जाने के लिए या कुछ, ये सब तो बोल ही रहा होगा सब। थोड़ा नहीं, वो इसके लिए तो अभी नहीं मना कर रहे हैं। अगर कोई दिक्कत होता है ना तो हम आपको तो खोज करेंगे हम। हाँ, नहीं नहीं, वो हम नहीं कह रहे हैं, हम कह रहे हैं कि इतना बड़ा घटना कर दिया, जैसे बच्चा खत्म हो गया, कम बड़ा बात नहीं है कि बच्चों को दूसरे हॉस्पिटल को रेफर कर दिया, माँ किसी और हॉस्पिटल में, कोई ऑक्सीजन का कुछ दिया नहीं जैसा आप कह रहे थे। अब वैसे तब बच्चा का मौत का कारण तो यही लोग ना है। हाँ सर। आप बताइए, आपका बच्चा को मार दिया ये लोग। हाँ। बताइए आप क्या चाहते क्या हैं, हमको खोल के बोलिए। अगर आप कॉम्प्रोमाइज करना चाहते हैं, नहीं लड़ना चाहते हैं, कोई किसी तरह का बात है तो वो भी कहिए। जी सर, हम अभी तो हम इनसे लड़ना नहीं चाहेंगे क्योंकि हम हमारा बच्चा चला गया है और ऑपरेशन भी जो हुआ है ना तो ब्लड उसको पहले चढ़ाना था, ये अभी बोल रहे हैं ब्लड चढ़ाना है। जैसे तैसे करके हम इसके हवाले जब छोड़ दें तो इसको इसका एक देखते हैं, जान बचा देते, कम से कम हमारे बीवी का तो जान बचा देंगे। अगर ये कर देते हैं तो फिर ठीक है। अच्छा, वो अभी सीरियस है, आपकी वाइफ जो है वो सीरियस है। हाँ। इधर अगर कुछ हाँ। करेंगे तो वो उनके ऊपर पड़ जाएगा वहाँ पे। हाँ हाँ। है ना? हाँ। ओ, आप अपना वाइफ को पहले बचा के निकालना चाहते हैं, यही ना? हाँ सर। अच्छा, इसके बाद जब वाइफ आ जाएंगी आपके घर पे तब आप कुछ कीजिएगा, करना चाहिएगा? हाँ, उसके बाद बताएंगे आपको, कुछ अगर करना होगा तो हम आपसे बात करके हम गलत तो ये लोग किया है ना भाई साहब, बच्चा को खत्म कर दिया, गलत नहीं किया है? चाहेंगे कि जब ऐसा काम करते हैं मधुबनी में, आज हमारे बच्चे के साथ होगा, कल किसी और के साथ होगा। आप अपनी वाइफ को घर ले आइए, आप अपनी वाइफ को घर ले आइए, उसके बाद हम आपकी लड़ाई में आपका साथ देंगे, ठीक है?